हँ तऽ देखी ने आब कोइ भेटतै ने तऽ कहि देबै। अच्छा, आओर कथी करै छलै? ओनाहिते सुतल छलियै। तऽ हौ घूमै छै। हो हो, सुनाओ भाइ साहब, एम्हर सुना, केहन खस्सी बकरी अथी लेबे चाहै छै? आय मार दे, केहन खसी बकरी लेब? हँ, मतलब कथी के लागी लेबे चाहै छै से पूछे चाहलियै। हँ, चढ़ौना के लागी लेब। अच्छा, चढ़ौना के लागी? चढ़ौना के लागी खसी लेबे के है। अरे या। हाँ। अच्छा, तऽ है हमरा अपने है, वाह, है एकटा। हाँ। हाँ, हाँ। देखाबो ना ता। या या या, बोहे बान्हल है। ए, देखो, वाह है। एगो देखो तऽ। हाँ। ई हाँ। या, ई उधर का ई। ई है ना? हाँ हाँ हाँ। अच्छा, मैंने मना नहीं भी रहा। ए, मर दे नहीं चलता। खसी ही की तऽ की मन बुझै छै, लाठी लगला हो राठी छ। है नानी भी रहा हो। हाँ, ए। आई हो। हाँ। कितने दिन के? हाँ, कते दिन के होते अब देखले से पता चली। देखो ने कते दिन के होते। हाँ, एक देखले साल के हो। आय। एक साल के बोल के बियाल रहले। आय, एक साल के खसी है। हाँ। ए, तो ओते बात के नहीं अर्थावा न कनी। है बार दे, खसी बनठा गेलो, जुआ गेलो ई खसी। तो होबो न, जुआयल खसी के मांसो ठीक लगता खाइ ठीक में। लगता। है अथी हो जे बतराइने बतराइने महकै छ। अल्लाह, तो बोतरा है तो बोतरा नहीं महक दे तो माता के चढ़े छी। अभी नहीं महकल हो। ई अभी नहीं महकल। के आ, दाम कते रखने छ? दाम छियै 14,000 रुपया रखने। है है, मार दे दे का होश हवास में दाम बोला। 14,000 के खसी होते 14,000 कहै छ। पोसनो हो छी एक साल नहीं, चौदह एक हजार साल। है नहीं तू है। तीने साल पोसबा कते गोश होत? आब गोश कतबो है, आज सीजन देखै छौ केहन है। है तऽ सीजन पर दाम बढ़लिए ना, कहीं बात भेलिए देवे वाला दाम बोला ना। देखा, हम कथी कहै छियौ, 14,000 हम दाम रखने छी, तोरा कते में लेबे के मन है से तू कह पहिले। है 14,000 दू मर दे डबल खसी दू दू गो भती हन एहन। तऽ कह न, तू कह न कते में लेबे चाहै छौ, कह। ए, 14,000 कहै छौ, कथी कहै हम एहिमे, हमरा तऽ कुछ फुरेबे नहि करी। 14,000 के ना अरे। है दोना के लहू राठी छ है ओना न राठो न। लइका तो ओना नहीं हो। लेके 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 मन त ला, नहीं लेके मन त जा। सुने ना, हम एकरा 4,500 रुपया देब। रे। 14,000 में तू तीन टा किन ले ओंडे जा। है तऽ कोनो कम दाम दै छियै? तो कम नहीं है। कहाँ 14,000 आ कहाँ तू 4,500 तू कहै पाँच छ? सौ बेसी देलियो। हाँ। 500 बेसी दे हे, उहे सीधे रोड जा, बहुते एहन गहिकी अबै छै। ए, तऽ बजैला है तब ने एली मर दे रे तऽ। ठीके है, बजेलियै। आ, हमरा से बेसी कोई देबो न करतो। तऽ ठीके है, तऽ कनि हिसाब से दाम लगबह न होना दे। हिसाब से कथी दे, ला ने दू सौ थेप दहो ने, 4,700 भेलो, दे दहो। लेबे लेबे के मन न है, अपने से मांस खाए। लास्ट कते में दऽ देबह से एक बेर कहि दह ले। लास्ट ओहिमे 14,000 में 1,000 छोड़ि देबै, 13,000। 13,000 देबऽ पड़तै। आ हम कहै छियो लास्ट में 300 धऽ देबो। ए मर्द, तऽ लेबे के मन है कि नहि लेबे के मन लेबे है? के तऽ ल। 5,000 से बेसी न देबो हम। जेबी में ढोबा छ तब आयल छ, केनाहिते आयल है। छ? हाँ। कोन बात केला बजै छ? ओहन बात केला ने बजै छै। ई जे कोनो ओकर कथी के माउस के दाम भऽ रहल एहिठाम कि ओकर चढ़ौना के दाम भऽ रहल एहिठाम? हे, तऽ लोग जे खसी लै छै आ हमरा जे तऽ कर कुटुम्ब है, दै दिया दे गाँव समाज है, तू माउस न खती तऽ कथी केस बिसती जा खाली? ना, पारा मार के खा लिया जा। है कोन बात केला बजै छ? गाँव के खिबे एगो खसी में। मतलब देखो तऽ भरि दे एकरा केसे हो कै पीस निकल दो बुट्टी। जय पीस निकले, हम ओते दाम रखने छी, 1,000 रुपया छोड़ि देलियै। 5,000 में दऽ दह। तू नहीं देबऽ जा। नहि देबऽ, जा जा। जा यहाँ रोड चलि जा। ओते बुद्धि नहि सिखाबा की तोरा सबसे। हे, तऽ बजैला है तब एलियो कि- बजेलियो तब एलियो आया तऽ तू हिसाब से दाम किताब करबा, हिसाब किताब करबा कि एके बेर तू 10-10 हजार रुपया कबो छोड़ि देला तऽ होतो? अच्छा ला, 200 रुपया बेसियो देलियो। हो नहि हो, ओकरा देबे नहि कर, छोड़ि दह। किच किच कते करे से देखै छ। जा। ई है दाना दह। ए, केला दऽ दियौ तऽ। नहीं देबा तऽ तोहर मर्जी, ओना लेकिन वैसे बेसी कोई नहीं देतो। हाँ, तऽ ओहिसे बेसी नहि देती तऽ जान अपने हम चढ़ा उढ़ा के खायब। ला ने, 5,200 भेलो। 5,200 मिठाई दाम कहियो। हाँ। मिठाई दाम भेलो 12,000 रुपया। ए, नहीं लेबा तऽ जा। ओ 12,000 में लोग भैंसी किन। अरे जा न जा, 12,000 में भैंसी तू किन ले। बारह जा न। हजार में हम जाऊ खसी जा किन। ने, पारा जा ने। कीन के चढ़ा लिह जा। जा, जा। 12,000 में भेट जेतौ जा। कहते रे ई, जा न। देखो ने, तकबो नहीं देबा। नहीं देबो, मिठाई दाम ठीक बारह है, हजार ला भेलो। जाइ छी। जा जा। किच कहते किच रे। किच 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 करे देखै किच, ने, किच। 200 रुपया दे, 300 रुपया दे, उ हम लेता। हम हजार हजार रुपया छोड़ जाई, 200 300 बढ़ाबै छी। बाप रे बाप, हम ही छलियै जे ओते दाम देलियै, ओते दाम खसी के। बाबू रहली कहैत कि बरू भऽ जती ओतबे में, ई तऽ सीधे आगि छुई छी खसी के दाम। कहैत रहलियै छोड़ि दो यहो बेर के चढ़ौना, तऽ जो ना झुरझुराही तऽ ई है। हौ, केकरो खसी बकरी बिक्री में हौ? हाँ, कथी कथी खोजी छ? खसी खोजै छियै हवा। के है, कोन वाला अथी? चढ़ौना के। हाँ है, एगो है बिक्री में। है? हाँ। देखाउ तऽ। आबऽ दूरा पर। बाप रे बाप। इहे खसी है। ये खसी है? हाँ। ए, हाँ, एना केला उठाबै छ? ई है तऽ देखब ना। चार टांग पर ठाढ़ हुआ वाला के तू दुए टांग पर ठाढ़ करै छ। ई कते दिन के खसी है? साल भर के है तऽ कते दिन के? साल भर के खसी है? तऽ कथी हे, ओना नहीं ला मारो, चोट लगते हमरा खसी के। ए, साल भर के खसी तऽ ना बुझाइया। तऽ कहिया आके बुझाइ छै? एक महीना के। आ, नहीं केला तो बेसी मोटाइल नहीं है, गोश नहीं है शरीर में। अब खाने नहीं खाए है तो मोटौती केना? कते दाम रखने छियै? 15,000। हैं? 15,000 के खसी है? तो बाप रे, कथी के है? 2 रुपया के बाप रे चीज है। बाप। हे, ई 15,000 के खसी है जहाँ 15,000 रुपया रखने छियै। तो तू ही कह ना कते के है। लेबऽ के मन छौ तो तू दाम भाम करबा। देखो हमर खसी कते नीक है, देखो थुथना कते नीक है एकर, देखो ता। तो थुथना नीक है तो गोशो रहे के चाहिए रे शरीर में। है तो गोश नहीं है ई? हट, रोगिया खसी है। हो, एहन बात नहीं बोलो रोगिया टेटिया। देखो ता। सही से बोलियो ना, कते दाम बेचबै? हाँ, हम 15 कहले, आ तू लगाबऽ ना कते लगाबी छा। हम आगे 5 5.25 हजार दे सकै छी। जा, हमरा नहीं बेचऽ के है तोरा से। हे, तो वैसे बेसी के कीमतो ना ना हब। हो, 15,000 हम तोरा 10,000 में तो देबे न करबो, 15,000 से 1 रुपया कम, आ तू 5,000 के बात करै छा। तो वैसे बेसी के कीमतो ना हब। तो ठीक है, नहीं रहती तो हमरा दूरे पर रहते, हमरा ओते खाइलो ना लागल, बुझला कि नहीं? बेच ना लू, चढ़ाना के है, कोई छू देत। हाँ, वही दुआरे तो कहै छै, लेबे तो लऽ ले, 15 14 दऽ देबो, लऽ ला। आ चोरी चोरी के हरिया खसी चोरियो बड़ा हाँ। 2 रुपया चलि आयल। हमर घरे में बान्हल रहै, बुझला कि नहीं? नहीं बेचबै? नहीं बेचबो। आ नहीं बेचबै तऽ अहाँके लेकिन वैसे बेसी के है ओना निकाल हमरा खसी के, नहीं लेबे तो जा उम्हर से। ई लाठी लऽ के हूँ राठ है। केना थुथना करियौ। हाँ, मन बात नहीं बोलो, तोरे सीख ले को। नहीं, आई में देबै से कहू तऽ। नहीं देबो, ओना हुड़ पेटे ना ई। रखने रहू। लेबऽ के मन हब अपना हाय ना हुड़ पेटे अब हमरा फट रुपया। नहीं देबै ना? है, घूर घूर का तू कहला आबी था, जा ना, नहीं लेबे त 14 में लेबे त लावे, 1,000 रुपया कम कर दै छियौ ई। हाँ, एना नजर नहीं कर हमरा पटरू के। ई लेबऽ के मन रहे अब हाय ना, चल आबे बकरी पटरू के होथियार। रुक। गोर लगै छियौ हे दुर्गा माता, 150 रुपया तोरा हम दै छियौ आ तू चल। 15,000 में बेचे या 17,000 में बेचे, भाग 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 भाग, चल। धऽ दै छियै। जा रे बा, अजय के हमर खसी के पैसा ई के दऽ गेल है? अर्रे, ले ले, अर्रे के दिया? हमर खसी कहाँ है? आ ई केहन पैसा है? ई केहन पैसा के धऽ देले है? देखिए, ले रे, आ, आ, ले रे। कतौ नहि देखै छी हो दादा, हमर बकरा कतऽ चलि गेलै? हमरा बुझाय उ बंगो पौधा के नजर लागि गेलै हमरा बकरी पर के। दैया, दसैसन के दिन है, ओने चोरी चोरा का मारते के वही बकरा सब के दिया। हमर खुशी इतना चुरा लेलके क्यों? आई पैसा, ई पैसा हमरा बुझा उहे धैले होते, इहो चोरा के हमर खसी जे खोल के होती लगल से। ओइ बंगो पता पति सब के लाज नहीं लागी जे हमर बकरा होते चोराइले? ये ना ककरो दूरा पर से ककरो खसी चोरा के ला जाता है। उ दुर्गा